नमस्कार। आइ हम सुना रहल छी अहाँ सबके स्वर्गीय हरिमोहन झा जी के लिखल बिछल कथा उपन्यास में से एकटा बड नीक कहानी कन्याक जीवन के अंत तक सुनू, बहुत आनंद आयत। हेउ पाहुन, देखू फेर हमरा 10 पड़ल, आब अहाँक गोटी कटा गेल। हे तितिर दाइ, कन्ना नहि करू, अहाँके 2 खुदरा पड़ल अछि। नहि, 10 पड़ल अछि। एकटा कौड़ी चित छै से नहि सुझै अछि? नहि, 2टा कौड़ी चित छल। अहाँ कंगनासँ घुसका देलियैक ताहिसँ एकटा पट्ट भऽ गेल अछि। एना बेमानी नहि करू। बेमानी तऽ अहाँ करै छी। हारय लगै छी तऽ एहिना कन्ना करऽ लगै छी। जाउ, आब अहाँसँ नहि खेलायब। ई पचीसीक झगड़ा चलिते छल कि धप दऽ गाछीमे एकटा लाल सिनुरिया आम खसलैक। तितिर दाइ दौड़लि। और हमहूँ तऽ आखिर 10 बरखक रही। आम लूटऽ लेल नहि दौड़ितहुँ तऽ फेर बाल्यावस्था कहलकै की? फल ई भेल जे दुनू गोटे एक्के बेर ओहि आम लग जा कऽ खसलहुँ। तितिर ओहि आमकेँ बकबका कऽ मुट्ठीमे धेने आर हम तितिरक मुट्ठीकेँ अपना मुट्ठीमे कसने। केओ छोड़ऽ लेल तैयार नहि। तितिर बजली, यौ पाहुन, ई आम हम पौलहुँ अछि। अहाँ हमर मुट्ठी छोड़ि दिअ, नहि तऽ आब हम दाँते काटब से कहि दै छी। हम जा जवाब दियनि ता तितिर दाइ ततेक जोरसँ दाँत काटि लेलनि जे हम किकिया उठलहुँ और बक दऽ हाथ छोड़ि देलियनि। तितिर दाइ ओ आम लऽ पड़ैली। हम अप्रतिभ भऽ गेलहुँ। तितिर दाइ मचान पर बैसल दाँतसँ कुतरि कुतरि आम खाय लगली। हमरा उदास देख बजली, यौ पाहुन, अहूँ खायब? एहि दिस निरैठ छै, अहाँ खा लिअ। हम कहलियनि, बेस रहऽ दिअ, हमर जनउ भऽ गेल अछि। ओ बजली, अहाँ पाहुन छी, हमरा अहाँसँ छीन कऽ नहि खेबाक चाहै छल, ई अनुचित भेल। आब ओ अहाँ खा लिअ, खूब मीठ छै। हम कहलियनि, हमही दौड़लहुँ से अनुचित भेल, ई कि हमर गाछी थिक? ओ लज्जित होइत बजली, ई अहाँ की कहै छी? बहिन बहिनोइक धन की अनकर होइ छै? भौजी सुनती तऽ हमरा कतेक फज्झति करती। अहाँके हमर सप्पत अछि, ई आम लऽ लिअ। ताबत हमर नजरि हुनक पहुँची पर पड़ल। कहलियनि, ऐं, ई शोणित कोना बहैत अछि? ओ बजली, वाह रे पुछनाइ, अपने चूड़ियो फोड़ि देलनि अछि और पुछै छथि कोना शुभ्र साब्र भऽ कऽ। हम सिहरि उठलहुँ। कहलियनि, देखू बहिनके नहि कहबनि। ओ बदमाशीसँ बजली, वाह, कहबै नहि तऽ की भैयाके देखा देबनि। हम भयसँ अवाक रहि गेलहुँ। नेहोरा करैत कहलियनि, तितिर दाइ, अहाँके हमर सप्पत अछि, जँ बहिन आ ओझाजीके कहबनि तऽ हम आइये अपना गाम चलि जायब। ओ बजली, तखन ई आम खा लिअ। अगत्या निरुपाय भऽ कऽ हमरा सन्धि करय पड़ल। परन्तु जहिना एक चोभा लगबै छी कि तितिर दाइ थपड़ी पाड़ैत खिलखिला उठली, जाउ, अहाँके भठा देलहुँ। हम सभके कहि देबै जे अहाँ हमर ऐंठ खेलहुँ अछि। ई कहैत तितिर दाइ आमक जलखरी हाथमे उठौलनि आ घर दिस विदा भऽ गेली। हमहूँ हुनकर पाछाँ लगलहुँ। आङनमे अयलहुँ तऽ देखै छी दीदी ठाँव बाट केने बैसल छथि। बजली, आइ कतेक देरी भऽ गेलौ? एखन धरि पानियो नहि पीने छी। हम पएर धो कऽ पीढ़ी पर बैसि गेलहुँ। बहिन पहिनहिसँ चूड़ा थारीमे भिजौने छली। तितिर ओहिठाम पहुँचि गेली। हमरा देख बजली, यौ पाहुन, ओ बात भौजीसँ कहि दियनि? हम अनुरोधपूर्वक कहलियनि, अहाँ कहबनि तऽ हमहूँ कहि देबनि। देखू, अहाँ जे दाँत कटलहुँ से एखन धरि भकभका रहल अछि। ई कहि हम हुनका अपन हाथ देखाबऽ लगलियनि। ओहिपर 4टा दाँतक चिन्ह ओहिना अंकित रहए। ताबत बहिन एक बाटी आमक रस नेने पहुँचि गेली। हमर हाथ देख बजली, ऐं, ई की भेलौ अछि? तितिर दाइ ओहिठामसँ पड़ैली और जा कऽ अमोट पारय लगली। बहिनके नहि जानि कोना बुझा गेलनि। ननदिके डँटैत बजली, जाउ, अहाँके एको रत्ती ज्ञान नहि भेल अछि। विवाहक बयस भऽ गेल आ हमरा भाइसँ एक पिठिया जकाँ करै छी। काल्हिसँ अहाँके संग गाछी नहि जाय देबै। एकरा बादक गप नीक जकाँ स्मरण नहि अछि। हँ, एतबा मोन अछि जे जाहि दिन हम गाम जाय लगलहुँ तहिया गाछीक कोनमे तितिर दाइ ठाढ़ रहथि। हमरा सड़कक बाट धरैत देख ओ बाजि उठली, यौ पाहुन, कनेक सुनैत जाउ। हम लगमे गेलियनि तऽ ओ बजली, हमरासँ कतेक अपराध भऽ गेल हैत से कहल सुनल माफ करब। ई कहि ओ हमरा हाथमे एकटा सिनुरिया आम धऽ देलनि। हम कहलियनि, दीदी बहुत रासे आम हमरा संग कऽ देने छथि। देखै छियै ने खबासक माथ पर चंगेरा। परन्तु ओ बजली, आ नहि लेब तऽ हमरा मनमे बड्ड दुःख हैत। ई कहि ओ आँचरसँ अपन आँखि पोछय लगली। हम ओ आम जेबीमे धऽ लेल। 14 बरखक बाद। एहि बीच हम एम.ए कऽ गेलहुँ, लॉ कऽ गेलहुँ। ठाम-ठामसँ विवाहक प्रस्ताव आबय लागल। परन्तु हम एक्के जवाब दिऐक, पहिने जीवनमे प्रवेश कऽ जायब अर्थात् जीविका स्थिर भऽ जाय तखन। एहि बीचमे पत्र ओझाजीक आयल, अहाँक बहिन दुखिता छथि, आबि कऽ देखि जइयौन। हम ओतऽ पहुँचलहुँ तऽ देखैत छी ने ओ नगरी ने ओ ठाम। एहि 14 बर्खमे जेना सभ किछु परिवर्तन भऽ गेल होइक। जे विशाल हवेली हमर देखल रहय तकरा स्थानमे पुरान पोखरिक भीड़ पर एकटा छोट-छीन टाटक मड़ैया देखऽमे आयल जे पूर्वक उपहास करैत छल। जहाँ सात-सात टा बखारी रहैत छल तहाँ केवल एक मात्र टूटल भुसकाड़ टा ठाढ़ छल। ओझाजी परम शिकस्त हालतमे छथि ई बुझबामे भाङठ नहि रहल। आङन पहुँचलहुँ तऽ बहिन अनुरोध करैत बजली, हँ, एक युग पर तोरा मोन पड़लौ। हमरा लोकनिकेँ एकदम्मे बिसरि गेलह। तदुपरान्त ओ अपना दुःखक महाभारत पसारलनि। कोसकीक बाढ़िसँ एहि दशामे प्राप्त भऽ गेल छथि। साले-साल अन्न दहा जाइ छनि। खेत बेचि कऽ बेसाह चलैत छनि। साउस मरि गेलथिन। हुनका काजमे कर्ज भऽ गेलनि। महाजनक ऋण दिन-दिन बढ़ल जाइ छनि। ओझाजीकेँ तेहन गठिया धेने छनि जे आब अकार्यक भऽ गेलाह। बहिन अपने सूखि कऽ काँट भऽ गेल छलीह। हुनक विवर्ण मुँह देखि मन कानि उठल। कहय लगलीह, हमरा 6 माससँ पेटमे पिलही अछि। केओ देखनिहार नहि। आब बेसी दिन नहि बचबौ। मायसँ भेंट करा दे। हमरा खातिर बजौलियह, ताहि खातिर बजौलियह अछि। हमरा आँखिसँ टप-टप नोर खसय लागल। ओ हमर आँखि पोछैत बजली, धुर बताह, कनै छह किएक? धुर जो, हम ओ केहन छी जे तोरा अबिते अपन रामायण सुनाबऽ लागि गेलियौ। एकर की कोनो अन्त छै? चलह, पैर धोअह। बहिन हमरा हाथ पकड़ि कऽ पीढ़ी पर लऽ गेली। हम सन्देशमे जे पेड़ा लऽ कऽ गेल रहियनि ताहिमेसँ 4 टा हमरा आगाँमे राखि देलनि। ओहिना कोना दितथि, तेँ पातिलसँ थोड़ेक माँड़ बहार कयलनि। तावत एकटा नेना जे पोखरिमे बनसी खेलाइत रहनि से दू-चारि टा गरइ माछ नेने पहुँचि गेलनि। बहिन उल्लसित भऽ बजली, बौआ, तोरा माछक बड़ शौख रहै छह। नहु-नहु खा, 2 टा पका कऽ साना कऽ दैत छियह। हे रौ बंगट, बाड़ीसँ हरियर मरचाइ तोड़ि ला। तावत एकटा मलिन वस्त्रा प्रौढ़ा सेहो पोखरिसँ स्नान केने पहुँचलि। गरमे तुलसीक माला, हाथमे अछिंजल, गंगास्तव पाठ करैत वैधव्यक साकार मूर्ति जकाँ। हम बहिनकेँ पुछलियनि, हिनका नहि चिन्हलियनि? ओ माछ पकबैत बजली, चिन्हबहुन कोना? एहिठाम अबैत रहितहन तखन ने। ई हमर परिहारपुरवाली ननदि थिकी। ओ हमरा देखि किछु धखैली। बहिन कहलथिन, ई हमर भाइ थिकाह, नहि कोनो हर्ज? विधवा हाथक लोटा तुलसीचौरा पर रखैत बजली, धन्य भाग! एतबा दिन पर बहिन मोन पड़लनि। कोन दिन हिनकर चर्चा नहि होइत छलनि। हम देखल जे हुनका वस्त्रमे ठाम-ठाम पिऔन लागल छनि जाहि कारण समझ अयबामे संकोच भऽ रहल छनि। ओ तीतल नूआ नेने सोझे पछुआड़मे चलि गेलीह आ प्रायः ओहिठाम बैसि नूआ सुखाबय लगलीह। हम बहिनकेँ पुछलियनि, इहो तोरे संग रहैत छथुन? ओ सानामे मरचाइ गुड़ैत बजलीह, की कहै छह, विपत्ति पर विपत्ति। हिनका सासुरमे दियोर बड्ड दुःख दै छनि। 6 माससँ एतहि छथि। हम पुछलियनि, हिनका धिया-पुता? ओ बजलीह, एकटा बंगट छथिन आ 3 टा कन्या। एक कन्या सासुर बसैत छथिन, 2 टा कुमारिये छथिन। आइ चतुर्दशी थिकैक। ई महादेव पूजैत छथि, तेँ दुनू बहिन पोखरिसँ माटि लाबऽ गेल छनि। हम पुछलियनि, हिनका स्वामीकेँ की भेलनि? ओ बजलीह, विधाता हरण कऽ लेलथिन। पूर्णिया जिलामे नौकरी करैत रहथिन। ओहिठाम मलेरिया धऽ लेलकनि। आब हिनका दू-दू टा बेटीक कन्यादान करबाक राति-दिन चिन्तामे डूबल रहैत छथि। तावत 2 टा बालिका खोंइछमे माटि नेने पहुँचि गेलथिन। बहिन बजलीह, यैह, श्यामा पार्वती आबिए गेली। गै, पाहुन एलथुन अछि, तरकारी बनतै? गै श्यामा, चार पर कदीमा के फूल छै से 4 टा तोड़ि दे। और हे गे पार्वती, तो झट द बाड़ी से पटुआ के साग तोड़ने आ। ओहि बालिका के देख हमरा मन मे हठात तितिरक रूप नाचि उठल। हम बहिन के पुछलियै, दीदी, हम दुरागमन मे तोरा संग आयल रहियौ तऽ एकटा एहने छौड़ी रहै, प्रायः तित्तिर नाम रहैक। ओकर कतऽ विवाह भेलैक? बहिनक ठोर पर हँसी आबि गेलनि। बजली, आब तोँ ओकरा देखबहक तऽ चिन्हबहक? हम कहलियनि, जरूर चिन्हबै। ओ चलै काल एकटा हमरा आम देने रहए से ओहिना मोन अछि। तावत परिहारपुर वाली सेहो नुआ बदलि कऽ अयली और माटिक महादेव बनाबय लगली। हमरा बुझि पड़ल जेना हुनका शरीरक सभटा शोणित पानि बनि कऽ आँखिक मार्गसँ खसि पड़ल होनि। केवल अस्थि ओ चर्म टा शेष रहि गेल छनि। हम जलखै करी से घोंटल नहि जाय। बहिन पंखा होंकैत होंकैत पूछि बैसली, बौआ, तोँ विवाह किएक नहि करै छह? हम कहली, मन लायक कन्या भेटय तखन ने। बहिन कहलनि, ओहि तित्तिर सन जँ ओकर विवाह नहि भेल होइत। बहिन बजली, धुर बताह, तोँ एके रंग सब दिन रहि गेलह। वएह तित्तिर दाइ तोरा सोझामे बैसैत छथुन से नहि चिन्है छहुन? ई सुनैत परिहारपुर वाली लजा कऽ मुँह झाँपि लेलनि और हमरा तऽ आश्चर्यक कोनो सीमा नहि रहल। एतबे दिन मे ई अंतरा अंतर? कहाँ ओ अज्ञात यौवना, कहाँ ई अकाल वृद्धा, कहाँ ओ स्वच्छंद चहकेवाली तितिर, कहाँ ई बंगटक माय। हम अविश्वासक स्वर मे बहिन के पुछलियनि, ऐं, इएह तितिर दाइ थिकी? हम ई एक संग खेलायल छी। हम एखन जीवन मे प्रवेशो नहि केलहुँ और हिनकर सभटा समाप्त भऽ गेलनि। एहि बेर पूर्व परिचित स्वरक किछु आभास सुनाइ पड़ल, यौ पाहुन, अहाँ अपनासँ हमरा किएक मिलान करै छी? अहाँ पुरुष छी आ हमरा लोकनि जखने कन्या भऽ कऽ जन्म लै छी तखने सभ किछु अवधारि लै छी। ओहि समय नेनामे ज्ञान नहि रहए तेँ अहाँसँ बराबरी करैत रही। हमरासँ जे अपराध भेल हो से बिसरि जायब। ऐं, अहाँ पुरुष भऽ कऽ कनै छी? धुर, तखन हमरा लोकनि कोना धैर्य कर धारण करब? जँ हम सब अपन नोर बहाबय लागी तऽ गामक गाम दहा जाय, गामक गाम दहा जाय। धन्यवाद। जँ वीडियो पसंद आबे तऽ अहाँ सब एके लाइक कऽ देबै, चैनल के सब्सक्राइब कऽ देबै आ अपन संगी साथी के सेहो पठायब। अहाँके कोनो एहिमे सुझाव देबऽके इच्छा होय तऽ जरूर कमेंट सेक्शन में बता देब। बहुत बहुत धन्यवाद।